चहटगर सुनू आ चहटगर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अपन उम्मीदवारी से प्रचंड कठिनाई में पड़ल फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष गच्छेदारक कहब खनाल के प्रधानमंत्री बनावा प्रचंड सहमति जनौला के बाद कांग्रेसक पौडेल आक्रोशित प्रचंड द्वारा उम्मीदवारी फिर्ता लेने घोषणा। नेकपा एमाले अध्यक्ष खनाल प्रधानमंत्री होबाक पक्का आ सुनसरी में अभिभावक द्वारा शिक्षक के थप्पर। मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार अपन उम्मीदवारी से माओवादी अध्यक्ष प्रचंड कठिनाई में पड़ल बतौलनि। 7 बेर धरि चुनाव लड़ल प्रचंड एहि बेर एकटा थारू के पुत्र चुनाव लड़त जा रहल कही बिना लड़ने मैदान छोड़ के भागल प्रचंड केहन महारथी कही प्रश्न कैलनि। अपने महाभारत में सेहो एहन नहीं देखने ओ बतौलनि। पैघ दल सब अपना अनुसार संविधान संशोधन कैने ओ आरोप लगौलनि। प्रधानमन्त्रीको टाउकोमा त जान्छ जान्छ, नेपाली कंग्रेसले पनि यसको दोषबाट भाग्न पाउँदैन, माओवादी पार्टी त भाग्नै पाउँछ। हिँड्नुहोस् जनताको बीचमा, जनताको जे अभिमुख जसलाई जे जुन पार्टीले जे भर्टिक दिन्छ त्यही भर्टिक अनुसार राज्य सञ्चालन राजनीतिक सञ्चालनमा आउला। यही कुरा म कामरेड प्रचण्डजीलाई बारम्बार भन्छु, यही कुरा कामरेड झलनाथजीलाई पनि भन्छु। तपाईँको हातमा केही समय पछि अवसर आउँदैछ, तर हामी तपाईँहरूसँग विश्वास छैन, तपाईँहरूको गठबन्धनसँग हामी विश्वास छैनौँ। तपाईँहरू के उद्देश्यले यो सहमति गर्नुभयो त्योसँग हामी त्यति स्वस्थ छैन। त्यसैले आज जुन चुनाव हुन गइरहेको छ, मेरो उम्मेदवारी बरकरार रहनुपर्छ। म सम्मान्य सभामुख महोदय, म सम्पूर्ण पार्टीका नेताहरू, मान्य सभासदजीहरू, यो संविधान सभाभित्र हुने सम्पूर्ण सानो दलहरूका नेताहरू, दलका मान्य सभासदहरू, दलित समुदाय, आदिवासी जनजाति समुदाय, मधेसी समुदाय, पिछडिएको मुस्लिम समुदाय लगायतका तमाम माननीय सभासदजीहरूसँग मेरो उम्मेदवारीलाई समर्थन गर्नुहुन्छ, मेरो उम्मेदवारीमा मलाई सहयोग गर्नुहुन्छ, मलाई मत दिनुहुन्छ भन्ने विश्वासको साथ सम्मान्य सभामुख महोदय, म अन्तमा सम्मान्य सभामुख महोदय, म व्यवस्थापिका संसदको सदस्य विजय कुमार गच्छेदारलाई नेपालको प्रधानमन्त्री पदमा निर्वाचित गरियोस् भनी यो उम्मेदवारीको सूचना पेश गरेको छु। गच्छेदार माओवादी एमाले बीचक सहमति से मात्र शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण पूरा होवा में कठिन हैत बतौलनि। गच्छेदार मुदा अपने झलनाथ खनाल के शुभकामना देव चाहैत छी आ आब बाँकी 3 महीना भीतर संविधान निर्माण क सकौत हुना कहब छलनि। एकीकृत नेकपा माओवादी का अध्यक्ष प्रचण्ड जनताद्वारा जूता प्रहार करक डर से प्रधानमंत्री उम्मीदवारी फिर्ता लेने बतौलनि। आइ बैसल संसदक बैसार में उम्मीदवारी फिर्ता घोषणा करैत प्रचण्ड तत्काल नयाँ सरकार गठन नहि भेल त जनताद्वारा नेता सबके जूता प्रहार करक अवस्था आयल बतौलनि। प्रचण्ड अखन त 1-2 थप्पड़ मात्र खेने छी, आबो सरकार गठन नहि भेल त नेता सबके बाहर निकलक अवस्था सेहो नहि रहत बतौलनि। प्रचण्ड आब जनता जूता प्रहार करत डर रहला के कारणे एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल के प्रधानमंत्री बनाओल जा सकैत नेपाली अपन सरकार अपने बनाव सकैत अछि संदेश भेटल बतौलनि। भारत नेपाल में सरकार बनाव नहि देने तर्क इंकित करैत प्रचण्ड ऐसा हम सब अपन सरकार अपने गठन क सकैत छी, ककरो आदेश आ निर्देशन में नहि चलब कहि इतिहास बनल अछि। प्रचण्ड चारू गोटे लड़ैत रहत आ देश फेर निकास नहि पाओत अवस्था अंत कर बोल्ड निर्णय लेने बतौलनि। एहिबीच नेपाल मजदूर किसान पार्टी प्रधानमंत्री निर्वाचन बहिष्कार करक निर्णय कयलक अछि। ओहि पार्टीक 5 सभासद संविधान सभा भवन सँ बाहर गेल छथि। व्यवस्थापिका संसद महिला बाल बालिका तथा समाज कल्याण समिति संसदीय मूल्य आ मान्यता विपरीत काज केने कहैत महिला बाल बालिका तथा समाज कल्याण मंत्री सर्वदेव ओझा प्रति खेद प्रस्ताव पारित कयल गेल। समिति के आई बैसल बैसार सँ नेपालक अंतिम संविधान 2063 के धारा 38(6) अनुसार प्रधानमंत्री तथा अन्य मंत्री सब व्यवस्थापिका संसद प्रति सामूहिक रूप में उत्तरदायी होबाक आ अपन मंत्रालय मार्फत के काम के बारे में जानकारी लेबऽ के व्यवस्था प्रति गैर जिम्मेवारपन देखौला सँ खेद प्रस्ताव पारित केने जनाओल गेल अछि। समिति देने निर्देशन सबके अवज्ञा केने समिति द्वारा गठित कार्यदल में उपस्थित भेल मांग कयल गेल कागज पत्र उपलब्ध नहि करौने कहैत मंत्री ओझा प्रति खेद प्रस्ताव पारित कयल गेल समितिक सभापति संध्या देवी जानकारी देली अछि। झलनाथ खनाल के प्रधानमंत्री बनावा माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सहमति जनौला के बाद कांग्रेस उम्मीदवार रामचंद्र पौडेल संसद में आक्रोश व्यक्त कयलनि अछि। आक्रोशित भ अपन उम्मीदवारी पेश कर आई रोस्टम में पहुंचल पौडेल एमाले अध्यक्ष खनाल के नामे नहि ल संपूर्ण दोष के जिम्मेवार खनाल के रहल बतौलनि अछि। सहमति के नाम में खनाल अपन नांगरि सोझ केने कहैत ओ सहमति शब्द नेपाल के राजनीति में अभिशाप साबित भेल बतौलनि अछि। सहमति के बात क खनाल धोखा देने कहैत ओ कहलनि जे एतेक लंबा समय धरि शांति आ संविधानक लेल बिना सहमति सरकार के नहि हैत जे सहमति के बात भेल छल ताहि में पैघ धोखा भेल। पौडेल माओवादी आ एमाले के गठबंधन बननाइ नाटक रहल कहैत नाटकीय रूप में बनऽ के आ टूटऽ के गठबंधन से सहमति नहि हैत बतौलनि अछि। शांति आ संविधान के बाधक कांग्रेस नहि भेल कहैत ओ षड्यंत्रकारी आ दोषी के अछि से आब जनता के खोजऽ पड़त बतौलनि अछि। भंडार खाल पर्व सँ नेपाली राजनीति में षड्यंत्र होइत आयल कहैत पौडेल झलनाथ के प्रधानमंत्री बनाबऽ के सहमति के सेहो षड्यंत्र के श्रृंखला के संज्ञा देलनि। खनाल विरूद्ध बहुत बेसी आक्रोशित रूप में प्रस्तुत भेल पौडेल एको बेर खनाल के नाम नहि लेलथि। ओ खनाल प्रति आक्रोश व्यक्त करैत काल डैक्स में रहल खनाल आ अन्य सभासद सब बेर बेर हंसैत छलथि। एम्हर माओवादी अध्यक्ष प्रचण्ड द्वारा प्रधानमंत्री के उम्मीदवारी फिर्ता लेने घोषणा भ चुकल अछि। सप्तरी के हरिपुर गाविसा में एकटा वृद्धा के डाइन के आरोप में मारपीट कयल गेल अछि। हरिपुर गाविसा एक के उमा देवी शाह के भूत प्रेत लगौने कहैत शाह के परिवारजन स्थानीय 66 वर्षक धनवंती देवी चौधरी सँ मारपीट कयलक अछि। पीड़ित के वृद्ध पति कुसुम लाल चौधरी मात्रे घर में रहल समय में उमा देवी के पति महेंद्र, ससुर रामचंद्र आ साउस डाइन के आरोप लगबैत गाली गलौज क घर में आगि लगा देबऽ के धमकी समेत देने पीड़ित धनवंती देवी चौधरी कहब अछि। किछु दिन आगू गांव में भेल विमर्श में समेत गामक आदमी सभक बात नहि मान कऽ शाह घर में आगि लगा देबऽ के धमकी देने हुनक पति कुसुम लाल बतौलनि अछि। एम्हर उमा देवी के परिवार चौधरी के पीटपाट नहि केने कहैत चौधरी के घर गेल उमा के लेबा मात्र गेल बतौलक अछि। सुनसरी के नरसिंह 8 स्थित बानेश्वर प्राथमिक विद्यालय में समय में पढ़ाई नहीं भेल कहैत अभिभावक एकटा शिक्षक के थप्पड़ मारलनि अछि। विद्यालय के पठन पाठन में ध्यान नहीं द घरक काज में व्यस्त रहल कहैत शिक्षक मणिलाल शाह के स्थानीय अभिभावक बालकृष्ण कृषि देव आई थप्पड़ मारलनि अछि। बाल बालिका प्रति शिक्षक सब गैर जिम्मेवार भेल कहैत शिक्षक शाह के थप्पड़ मारने ऋषि देव बतौलनि अछि। विद्यालय प्रधानाध्यापक सहित शिक्षक सब समय में नहीं आबऽ के आ 2 बजे बाद छुट्टी दैत आयल स्थानीय वासीक आरोप अछि। सरकारी तथा निजी विद्यालय में भिनसर 10 बजे से बेरिया के 4 बजे धरि पठन पाठन हेबाक नियम रहल अछि। आगामी फाल्गुन 4 गते भरहल जिला अधिवेशन के सफलतापूर्वक सम्पन्न करबा लेल पत्रकार महासंघ धनुषा शाखा विभिन्न समिति सभक गठन कयलक अछि। महासंघ धनुषा शाखाक आइ सम्पन्न दोसर अंतिम बैसार विभिन्न समिति सभक गठन कयने अछि। जिला अधिवेशन के सफलतापूर्वक सम्पन्न करबा लेल बैसार पत्रकार महासंघ धनुषा शाखाक सदस्य रमेश रंजन झाक संयोजकत्व में 3 सदस्यीय निर्वाचन समिति गठन कयलक अछि। समिति में राजकुमार महासेठ आ परमेश्वर कावड़ सदस्य छथि। तहिना कार्य समिति कोषाध्यक्ष उपेन्द्र भगत नागवंशी के संयोजकत्व में 3 सदस्यीय अधिवेशन तैयारी समिति गठन कयल गेल अछि। ईश्वर चंद्र झा आ धर्मेन्द्र झा अधिवेशन तैयारी समितिक सदस्य में मनोनयन भेल अछि। जिला अधिवेशन के सफलतापूर्वक सम्पन्न करबा लेल आवश्यक अर्थ संकलन करबा लेल कार्य समितिक उपाध्यक्ष शैलेन्द्र झा के संयोजकत्व में 7 सदस्यीय अर्थ संकलन समिति गठन कयल गेल अछि। अर्थ संकलन समिति में राम भरत शाह, अजय झा, जगदीश शाह, प्रवीण शाह सहितक व्यक्ति सदस्य छथि। तहिना जिला अधिवेशन में प्रस्तुत होबऽ पाबऽ वाला सचिवक सांगठनिक एवं कोषाध्यक्षक आर्थिक प्रतिवेदन फाल्गुन 1 गते होबऽ वाला वर्तमान कार्य समितिक अंतिम बैसार में प्रस्तुत करक आजुक बैसार से निर्णय कयल गेल महासंघ धनुषा शाखाक अध्यक्ष उमेश शाह जानकारी देलनि अछि। भारतक देहरादून में निधन भेल पत्रकार महासंघ धनुषा शाखाक सदस्य एवं युवा साहित्यकार अशोक दत्तक पिता गोपी बल्लभ दत्तक निधन प्रति बैसार शोक प्रस्ताव पारित सेहो कयलक अछि। नेकपा एमालेक अध्यक्ष झलनाथ खनाल प्रधानमन्त्री हेबाक पक्का भेल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डक उम्मेदवारी फिर्ता लग खनाल के समर्थन करबाक निर्णय केला के बाद खनाल प्रधानमन्त्री हेबाक पक्का भेल अछि। माओवादी स्थायी समिति के आइ बैसल बैसार से प्रचण्ड के उम्मेदवारी फिर्ता लग खनाल के समर्थन करबाक निर्णय बहुमत से कएलक अछि। निर्णय में उपाध्यक्ष doctor Baburam Bhattarai note of dissent लिखलनि अछि। स्रोतक अनुसार दुनू दलक शीर्ष नेता सब बीच आइ भिनसर भेल भेंट में प्रचण्ड उम्मेदवारी फिर्ता लेबऽ के आ खनाल के समर्थन करऽ के सहमति भेल छल। दुनू दल बीच मंत्रालय बाँटफाँट के विषय में समेत सहमति भेल अछि। प्रधानमन्त्री चयनक लेल संसदक बैसार शुरू भेल अछि। नागरिकता प्रमाण पत्र के मात्र आधार बनाकर मतदाता परिचय पत्र के लेल फोटो खींच के कार्यक्रम में आई बिन्ही में मधेशवादी दलक नेता सब अवरोध पहुंचल अछि। फोरम लोकतांत्रिक के जिला अध्यक्ष उमाशंकर अरगरिया, फोरम नेपालक शेष नारायण यादव, सद्भावना पार्टीक रामचंद्र चौधरी, सद्भावना आनन्दी देवीक राम गोविन्द यादव सहितक नेता तथा बिन्धीक स्थानीय वासीक सहयोग में मतदाता परिचय पत्र कार्य में अवरोध पहुंचाओल गेल तमलोपाक धनुषा सह संयोजक परमेश्वर शाह जानकारी देलनि अछि। यह माघ 17 गते सरकार समक्ष मधेशवादी दल बुझौने ज्ञापन पत्रक अनुसार मतदाता फोटो संकलन नहीं भेल त बाधा उत्पन्न करे के निर्णय भेल विभिन्न मधेशवादी दल द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख अछि। विभिन्न मधेशवादी पार्टी सभक धनुषा में काल्हि बैसल बैसार से नागरिकता प्रमाण पत्र बाहेक आरो कोनो विकल्प में फोटो नहीं खींचत त फोटो खींच के काज में तुरंत बाधा उत्पन्न करक निर्णय भेल छल। मधेसी जनाधिकार फोरम नेपाल, फोरम लोकतांत्रिक तमलोपा, सद्भावना, सद्भावना आनन्दी देवी, मधेश क्रांति फोरम सहितक मधेशवादी दल सब एकर विरोध कर रहल अछि। जनकपुर में जारी जानकी गोल्ड राष्ट्रीय महिला फुटबॉलक आजुक रोमांचक खेल में चितवन के 3-2 से पराजित करैत डब्ल्यूएमएमसी काठमांडू फाइनल में प्रवेश कएलक अछि। खेलक निर्धारित समय में दुनू टीमक तरफ से एकोटा गोल नहीं भ सकला के बाद आजुक दोसर सेमीफाइनल के निर्णय टाई ब्रेकर के माध्यम से कयल गेल। टाई ब्रेकर में काठमांडू टीमक मनीषा चौधरी, कल्पना कार्की आ दीपा लामा गोल कयने छलीह। तहिना चितवन टीमक समस्या कडेल आ तुलसा सिंह मात्र गोल क सकल छलीह। एहिसँ पहिने निर्धारित समय में दुनू टीमक तरफ से गोल नहीं भ सकला के बाद अतिरिक्त 10 मिनट के समय देल गेल छल। 10 मिनट के अतिरिक्त समय में सेहो दुनू टीम गोल नहीं क सकल। एहिसँ पहिने कलुका खेल में मोरंग टीम के पराजित करैत रौतहट टीम फाइनल में प्रवेश क चुकल अछि। जनकपुर सिगरेट फैक्ट्री खेल मैदान में जारी फुटबॉल प्रतियोगिता फाइनल खेल 22 गते खेलल जेतैक। फाइनल खेल सँ पहिने जनकपुर पत्रकार आ कर्मचारी बीच मैत्री मैच खेलक निर्णय कयल गेल अछि। आप जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 21 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अपन उम्मीदवारी से प्रचंड कठिनाई में पड़ल फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष गच्छेदारक कहब खनाल के प्रधानमंत्री बनावा प्रचंड सहमति जनौला के बाद कांग्रेसक पौडेल आक्रोशित प्रचंड द्वारा उम्मीदवारी फिर्ता लेने घोषणा। नेकपा एमाले के अध्यक्ष खनाल प्रधानमंत्री हेबाक पक्का आ सुनसरी में अभिभावक द्वारा शिक्षक के थप्पर। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित हैब। नमस्कार। सुनू जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।